दोकान में लेबै? हँ, इहे दोकान में लेबै। आउ ने, सब दिन से लै छियै इहे दोकान में, तऽ कोन दोकान में लेबै? आउ। आउ ने, आउ ने, अंदर आउ। देखियौ कोन लैके है जे पसंद करू। अरे की लेबै अहाँ सब? अरे गोदरेज लैके है। गोदरेज लेके है? हाँ, हमर साली के बियाह है, बुझलियै? तऽ गोदरेज ले लालियै, साली के देबै ने। कहते जीजाजी कथी देलक नहि देलक, गाँव घर के लोक सब नहि कहैया हाँ, सही बात जे कहै तोर छियै। दीदी जीजा कथी देलक ये? एकेगो बहिन छै हमर, छोट छै। एकेगो बहिन अछि? तऽ कनि लिअ ने, देखियौ सब तऽ बढ़िए चीज छै, अहाँके जे पसन्द होइए से लिअ, कीन लेब। देखो लिअ ने तब ने लेबै। कते के है? देखियौ कनी ने। आइए। ई हाँ। ई अहाँके कम से कम होत 10,000 के। 10,000 के? हाँ। ज्यादे ने कहै आइए। ई ई होत चीज है एक के, बुझलियै? कनि के अंतर छै। ई हैत अहाँके 9,000 के। यौ, एहिमे कनिए ई जे डायमंड बैठा देलकै ने। तऽ उहे के लेल 1000 बढ़ा देलकै। हाँ, दुकानदार आरके बुझल नहि यऽ। से सुनू। आरो सुनू ने, साली के बियाह छी तऽ आरो अहाँ सामान लेब ने, देखियौ। बहुते सामान बहुते लेबै, सामान पेटी है। लैके छै, ट्रंक बीत लैके छै, बर्तन के थाली जते वाली सामान लैके होय है ने, सब बर्तन कुछ बासन है, सब कुछ देखियौ देबै ने, हम। बीत बर्तन में देखियौ ने, एक टोपिया छै, देखै छियै? ई यो सब पाइ छै कमे आ उ छौड़ी के हम कथी ला दिबी उठा उठा के? यो थारिया बाटी लू आ एगो जे पेटी सामान लऽ कऽ दऽ लेके देबै। जितने पाइ उतने में सामान सब लिया ना। झूठे के बहिन से तऽ किछु हम घर काटि कऽ दऽ दी। अरे मैडम। हाँ, बोलिए। जे लेब से लियौ ने, देखियौ ने, एहिमे से की पसंद हाँ, लै करब? छी, लै छी। सुनू ने, हे यौ। हाँ, एगो थारी ला लिया। हे, ई लऽ लिअ एहिमे से। अरे हैया देखियौ ने, ट्रे त्रे सब कुछ छै, ई सब लियौ ने। हाँ, दऽ दियौ। छन्नी लऽ लिया, ओकर बाद गिलास एगो लऽ लिया। आ ई नहि एगो लेब? एगो कनि कनि हाँ, सामान दियौ सब। ने, दियौ, दियौ। ई पूरे लऽ लियौ ने। ये पूरा कथी करबै लऽ कऽ? अरे लऽ लियौ ने, हमरा बहिन घरमे के बियाह छै, छी। बहिनके बियाह छै तऽ जेना दै छै लोक चीज भी तेना ही ने देबै, खा कऽ तू अपने ले तऽ निकाल के बैसू ने अपना सब। अरे हम दै छी कथी लए निकालि कऽ। परेशान? अहाँ बैसू। सब जे लेब कि ने से हम दै छी लऽ कऽ। हमरा बैसू कहू ने अपना की सब, सब बैसू। लेब से। हाँ, बैसू अहाँ सब। ओना थाकल छी कि चलो, चलो। मैडम बहुत थाकि गेलै था, सवारी से नहि एलियै की? सवारिये से लिए हन। नहि? मत पूछू, टेम्पू वाला सब तते भाड़ा लै है, दुगुना ले जे 20 रुपया लेके जाए, 40 रुपया किराया लै। ये सर बाइक नहीं है की? 2 बाइक कहाँ किलोमीटर है? चल कऽ घर से आबऽ पड़ै छै पैदल, तब आँय? ओ टेम्पू मिलै टेम्पू छै। पकड़ै छी। तो बाइक से निकालू ना, सामान सब निकालू ना। की लेब से कहब तब ना। एगो एगो सामान सब कुछ में निकाल दियो ना। सब कुछ मतलब थारी भइए गेल। ई भेलै फुलही में निकालियो ना। अच्छा, फूल में लेबै? हाँ। एगो लोटा दियौ। हैया देखियौ, फूल में अहाँके ई भेल। इएह सब दऽ दै छी की? लोटा लेबै की? ई रहतै तऽ पूजो पाठमे ओकरा काज देबै। पसंद करू ना जे। ये डालना दियौ ने। दौड़ दुनिया में एकटा साली है। कथी कहलियै? लोक एगो देबो साली करबै। छै तऽ की करियै? अरे की कहलियै कहू ना। डालना दू। बेलना दियौ, चकला दियौ, तावा दियौ, तावो हाँसू देबै? दियौ, दालि घोटनी दियौ। एगो 10,000 के जे गोदरेज देबै तऽ ओहिसँ बढ़िआँ नहि छै जे 10,000 के कते सामान कीन कऽ दऽ देबै, नामो भऽ जेतै। देखियौ, ई सब होइ छै सफराज के। या चकला बेलना लिअ। हाँ। बेलना लेलियै तऽ चकलो लेबै ने। आर कथी छै? साँच, साँच छी। हँ, सात छी। दऽ दियौ। हाँ। आओर की लेब? एगो लोटा दऽ दियौ। लोटा तऽ देखियौ ने अहाँके कते सुन्दर लोटा है। ई वाला नहि लेब, दोसर ये हम कोनो मुसलमान छी से उ वाला दै छी? मुसलमान की बात नहीं छै, नया मॉडल चलले हन। नहीं, बुझलियै? नहीं, हम नया मॉडल नहीं नहीं, लेब। पुरने मॉडल में से ये दियौ। में से दियौ, ये में से स्टील में से दियौ। केहन सब सुना नहि हेतै, नहि हेतै हमरा बहिन के कहतै की। अरे यार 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 वेस्टी कर या देबो ना। ना, स्टील के रहै दियौ। आ टोपिया नहि लेबै? टोपिया लिअ ने। हाँ, दियौ, दियौ। देख छी आर से लेने एगो दूगो, एगो दालि वाला, एगो भात वाला। यौ, कथी लए देबै? दक्षी देबै? हाँ, दालि भात वाला नहि देबै तऽ? आब अथी वाला तऽ दियौ, कूकर एगो दऽ दियौ हमरा बहिन के। कुकर है ये? आय? कुकर। ई कुकर तऽ नहि नजर आबै। दियौ ने, नामो भऽ जेतै। हैया है, हैया ई वाला है कुकुर। एगो है कुकुर नहि कहै छै यौ। उहे। अरे कुकर कहै छै, ओ बहुते ऊपर छै, सुनू ना। हाय, ये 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 तऽ ये ऊपर वाला दियौ ने। यो, यो। है ना है। अच्छा, तऽ ई सब लेबै कि राखि दिअ हमरा? राखू, नहीं रखियो। यौ, लऽ लै छी। धान मे कते दिक्कत होइ छै। लिया ना, जे पसंद करे के लिया। अखन केना जैतै? हम लऽ लै छी। दाल वाला कि भात वाला कुकर? कुकर, ई दालि भात जे करबै सब छै। दऽ दियौ ये। हे लिअ, गिलास नहि लेबै? सब चीज गिलास ले लिया है या। ले लिअ, आरो लऽ लिअ ना। ना। अरे, दूटा गिलास तऽ अरे, हेलो। चाय पिए वाला गिलास देब तऽ दू। ओ गिलास खाली लऽ लऽ कऽ कथी करबै हम? हाँ, सुन दियो नहीं है। जाइ छी। यौ, ई दुकानदार दुकानदारनी के दिमाग कतऽ छै? हे यै, ई नहि लेबै यै? कोन लेबै? रुकू ने, जाइ छी। अहाँ सब तऽ तेना भऽ जाइ छी कि ने। रह दियो ना, गिरते। आइये एते कमाइ छी। अरे, तऽ गिरतै तऽ हमर राखि लै छी। अथिन मालिक तऽ नहि बुझै छियै सर हमर। यै, एते कमाइ छी तऽ एगो नौकर के लेने राखि लै छी। अरे, नौकर लगा लिअ, लॉकडाउन चलै छै, नहि देखै छी अभी की स्थिति पैसा के छै? ओना हमरो मालिक बैठले रहै छथिन, कहबै तऽ 1-2 महीना एखन लॉकडाउन मे काज कऽ लेथिन की? से हम अपने केना जूझ चला लेबै? हमर मालिक के तब ने। नहि, आइ एखनो आइ जमाना मे बौआइ छी कि मालिक आइ काल्हि हम अपना सुनू ना। हम अपने कतबो ताहि सकी अपने छै। अरे, ज्यादे बातचीत नहीं करू, दाम लगाओ, एकर सबके दाम लगाओ की के। आरो किछु लेबै? हाँ, भऽ गेल। लेबै ने, एकटा पेटी लेबै, बक्सा लेबै ना। तऽ सबके दाम एके बेर हेतै कि ने? पहले एकर सबके लगाओ ना, तकर बाद ने लेबै। अरे, तऽ एके बेर मे कऽ देती। किने के ये हमरा, जल्दी जल्दी करू। तऽ एके बेर मे कऽ देती सब किछु के दाम। अहाँ इहो पसन्द कऽ लिअ ने, जे अहाँ कोन लेब से। हैया, सुनू तऽ, एहन वाला बात छै तऽ ई सब सामान हमर थकिया कऽ के राखि दू। हाँ, हम राखि दै छी। अभी हम एगो पेटी लऽ कऽ जाइ छी। एना नहि होत, पेटिए के केना जा देब ई अहाँ? पाइ दऽ कऽ जायब, फ्री के जाइ हाँ, छी। तऽ पाइ दऽ कऽ, दस टका की ने? ई सब सामान राखू अहाँ आ हिसाब किताब कऽ कऽ अपना घरवला से रखब आ तब तक हम अगले दोकान से दुनू प्राणी आबि रहल छी। आ, ठीक छै, हाँ, जाउ, ई बढ़िआँ बात कहू। धर, जाउ। लऽ, हम अपन सबटा सामान के रखै छी। अहाँ बेसी रखबै कहाँ? एता पर साइड में रखू ना। साइड के राखि दै छियै कि ने, फेर दोसरो ग्राहक एतै ने। बेसी नहि बुझै छियै सर अहाँ। है, सुनू ने, बेसी के दाम आर नहि चढ़ेबै एहि पर। अरे, तऽ जहाँ जेनून हेतै वएह ने दाम चढ़ायब अहाँ। तऽ से अपन हिसाब किताब कऽ कऽ दुनू प्राणी यहाँ रखू। हाँ। हाँ, एगो चलू पेटी दिउ। तऽ बेटी कहै लेब। हाँ। देखियो, ई देखियो ने, मजबूत है कि नहीं? यो, अहाँ दमक पर छी, देखियौ ने हमरा। अरे, बहुते नीक पेटी यऽ, बुझलियै? एते चढ़ि के सुन्दर देखियै। पेटी छै। नहि, नहि। है, चढ़ पर तऽ चढ़ चढ़ कऽ चाहे कि देखियो ने, लोक मजबूत है कि नहीं, देखबै तब चढ़ ना। कऽ कखनो देखल गेलै, देखियौ ने कहाँ, हाँ, कहाँ पचकै छै। अहाँके तऽ पचका देत, दुनिया बैठबै एहि पर तऽ। सुनू ने, एगो पेटी तऽ हमरा लै देने रहै से फुटि गेलै रहै, एगो हमरो खरीदू। तऽ लऽ लिया ना, अहों के लैके तऽ एके रंग लेकिन लेब। अरे, तऽ सुनू ने, दाम बिगर करबै ना। दाम क्या गो रुपया देबै कही? एहि पेटी के? हाँ। एहि पेटी के लेब हम 1000 रुपैआ। एक हजार, 500। हमरा चौक पर ने कऽ पूछै छी। ना, यौ। अये। अरे, ना क्या करै छी तऽ दुनू? दुनू के हम देब 1000 रुपया, की बुझलियै? ऐसे ज्यादा नहीं देब। ये सुनू। के? अहाँ दाम बिरो तऽ करबे ने करबै। अखन जे 5000 के हम बर्तन लेलहुँ हन, तऽ हम तऽ कहलहुँ बगल दोकान सब सामान भारी भऽ जेतै दुनू प्राणी के। एके बेर लऽ कऽ कथी में दौड़ल जेबै? हाथी घोड़ा थोड़ी मिलै दुनू प्राणी। चल ना। आबै छी बगल पाँच वाला 500 सब रुपया, हाँ। सिंगार के दुकान में सब सिंगार सब खरीद कऽ 60 राज में नहीं देबै? एक पर के साड़ियो लेबै, बहिन के निमन साड़ी नहि देबै? चलो, लेट होय है। सुनू। कल। सुनू मैडम, एना नहि होइ छै, बुझलियै? अहाँके दाम कहलियै हम दुनू के 2000 हजार बुझलियै? 5000 ले। अहाँ पैसा दऽ कऽ ने जायब हमरा। हमर मालिक अथिन तऽ हमरा बजता। भाई, बगले दुकान में छी, ज्यादा दूर नहीं हम सब जेबै। नहि, नहि, एना नहि होइ छै, हमरा पाइ दऽ कऽ जाउ अहाँ सब। बगले में छियै कन, बस। बड़ा गेलियै। दीदी अछि। 5000 के सामान 10,000 के लेबै, जे नहि देखै छियै कन दोसरा दुकान में लेबो नहि करब, भागो जाय। ट्रंक वाला। ग्राहक के लोक भगाबै है आय, लक्ष्मी के। अहाँके हम भगबै छी कहै? ग्राहक लक्ष्मी होइ। ये सुनू, कहै छी हम अहाँके। गेलहुँ आ बस एलहुँ, चल। आबै छी, उ जेतै ने टेम्पू वाला हमरा हाँ। गाँव के, तकरा दऽ धऽ दऽ देबै। जैतै आ सिंगार के सामान लऽ के अबै छी, सब बर्तन लेबै, एके बेर दाम जोड़ कऽ। चल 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 ने। देखियौ। ज्यादा यौ, विलम्ब पैसा करू। दऽ कऽ दियौ ने। आबै छी हम, ज्यादा दूर नहि जाइ छी, बगले में छी। एते बेर भऽ गेलै, अखन तक ई मौगी मर्दाबा नहि एलै हन। पेटी लऽ कऽ चलि गेलै दूटा पेटी। की करियै, नहि करियै? आ हमरा जे हमर घरवला एतै तऽ हमरा एकटा जाति नहि रहत जे तू सामान किया लऽ कऽ देलही। देखियौ तऽ, ई 10 मिनटसँ ज्यादा भऽ गेलै, हमरा तऽ बुझाय आधा घंटा भऽ गेलै। की करियै, नहि करियै? हे भगवान! ठीके कहै छै, आइ काल्हि लोकके ककरो ऊपर विश्वास नहि रहै छै। से देखियौ तऽ, ई पेटी लऽ कऽ चलि गेलै हन आ पाइ हमरा दऽ कऽ नहि लऽ गेल। दुनिया अहिना बीतै छै। आँय, हमरा मर्दबा आयत, एकटा जात नहि रहऽ देत। आ केना कऽ हम की करबै? एते बड़ा दोकान खोलने छी आ ई ठकि कऽ हमरा भागि गेल। दुनिया एहन लालची होइ छै। बाप रे बाप।